सब गोटे के मैलोरंग परिवार दिससँ हम प्रकाश एहि श्रीराम प्रेक्षागृहमे 5 महीनाके बाद फेर स्वागत करै छी। एहि बीच मैलोरंगके बारेमे सतत अहाँ सबके जानकारी देबाक सतत प्रयासरत रहै छी जे मैलोरंग जे कोनो सांस्कृतिक साहित्यिक गतिविधि करैत अछि तकर जानकारी दिल्लीमे रहनिहार आ दिल्लीसँ बाहरो जे व्यक्ति एहि विधामे हस्तक्षेप रखै छथि हुनका सबके थोड़ बहुत जानकारी देबाक प्रयास मैलोरंगके सूचना विभागसँ करबाक हमर कोशिश रहैत अछि। चाहे कोनो आयोजन होइ, कोनो ने कोनो विधि अहाँ सब लग ओकर सूचना हमसब दै छी, आगुओ दैत रहब। एहि बीच राजधानीमे रहबाक कारणे वा एकटा मानवीय हृदय सङ्गमे होबाक कारणे जे कोनो राष्ट्रीय अन्तर्राष्ट्रीय वा हमर मिथिला सम्बन्धित दर्द वा खुशी होइत अछि ओहि सबमे हमसब भरिसक सम्बन्ध रखै छी, ओहिसँ प्रभावित होइ छी। चाहे ओ उत्तराखण्डमे आयल बाढ़ि होइ, चाहे ओ सीमापर लड़ैत हमर सिपाही होथि, चाहे दिल्ली या बम्बइ या फेर एहने कोनो शहरमे अमानवीय प्रवृतिक शिकार होइत हमर बहिन माय होथि, ओहि सबसँ हमसब हरदम रूबरू होइत रहै छी। चूँकि विधा एहन अछि नाटक जाहिमे जँ ओकर हम शुरुआत कऽ दै छियै तऽ जाबे ओकर परिणति नहि आबि जाइ छै हमसब समय नहि निकालि पबै छी ओहि सबमे सार्वजनिक रूपसँ हस्तक्षेप करबाक, ओतऽ जाकऽ या ओहि जगहपर जाकऽ ओ बाधा हमरा सबके लेल रहैत अछि। एहि प्रेक्षागृहमे अहीं सभक सामने बेर बेर अपन मधुर आवाजसँ गुंजायमान करनिहारि सुश्री अंशुमाला हमरा सभक बीच नहि रहली। ई मिथिलेटा नहि, सम्पूर्ण भारतक बाँकी विदेशमे रहनिहार लोकक परिणाम छल जे अंशुमाला 3 साल जीवित रहि गेली। हुनकर सभक सहयोग, अहाँ सभक सहयोग ई एतेक जबरदस्त तरीकासँ हुनका सब लग छलनि, हुनका सङ्ग छलनि, मानसिक रूपे, आर्थिक रूपे, शारीरिक रूपे जेना तेना अंशुमालाके पूरा मिथिला समाज सपोर्ट केलकनि। हँ, ई दिगर बात छै जे ओ तैयो हमरा सब सङ्गे नहि रहली, बेसी दिन नहि रहि पेली, ओ असमय हुनकर निधन भऽ गेलनि। चर्चा करब आवश्यक एहि दुआरे जे ओ मात्र मिथिलेके बेटी नहि छलीह, ओ हमर मैलोरङ्गसँ जुड़ल छलीह। दिल्लीमे हुनकासँ हमरा भेँट भेल अछि एकटा रिहर्सलेके दौरान काठक लोकमे। संजोगसँ ओ हमर मित्रके गौरव झाके ओ साइड छलखिन हेँ, ताहि नाते ओ हमरासँ भेँट करऽ आयल रहथि आ ओ टीम हुनका एतेक नीक लागल रहनि जे ओ टीममे जुड़ि गेली आओर तहियासँ जखन हुनका समय भेटै छलनि हेँ हमरा सब सङ्गे समय निकालै छलियै, गीत गबै छलियै। अंशुमालाके बारेमे अहाँ सबके विशेष जानकारी अछि। हर तेसर गीत जे सुनबामे अबैए ओ अंशुके रहै छै। एतेक ओ चिरपरिचित कलाकार छलीह। खास कऽ दिल्ली, पटना एहि दूटा शहरमे रहनिहार सब गोटे हुनकासँ नीक जेना वाकिफ छी। सतत बीमार छलीह आ डॉक्टर हुनका कहने रहनि जे कि अहाँ आराम करू, मुदा 16 दिसम्बरवला काण्डमे ओ तेना ओहिमे भागीदारी केली, जेल गेली, इंडिया गेटपर राति राति भरि सहली, दिन दिन भरि ओतऽ बैसल भूखल प्यासल ओतऽ जे लड़का लड़की दिल्ली यूनिवर्सिटीके वगैरह वगैरह सब करै छलै, ओकरा सङ्गे अदम साहस देखबैत, अपन गीतसँ प्रेरणा जगाबैत, अपन शारीरिक क्षमताके बिसरैत विगत दिन हमरा सबके बीचमे नहि रहलै। ई हमरा सबके लेल क्षति अछि, बहुत पैघ क्षति अछि। मुदा नाटक छै, शो मस्ट गो ऑन। एकटा खुशी अछि हमरा, आइ हम अहाँ सबसँ शेयर कऽ रहल छी, ओ ई जे अंशुके मोनमे हरदम ई रहै छलनि हेँ जे विद्यापति सङ्गीत कते नीक जेना भऽ सकै छै, ओकरा एकटा सिलेबसमे किया नहि भेट सकै छै, ओकरा एक एकटा विद्यार्थी पढ़ि किया नहि सकै छथि, रविन्द्र सङ्गीत जेना हिनका समय टाइम किया नहि भेट सकैए, हर जगह परमे विद्यापति सङ्गीत किया नहि बजैए, एहि दिस ओ हरदम सोचैत रहै छलीह। आइ संजोग ई अछि जे हमसब विद्यापतिए नाटक तैयार कऽ रहल छलहुँ हेँ आ ई विद्यापति नाटक हुनके श्रद्धांजलि स्वरूप आइ हमसब प्रस्तुत करब। जँ ई हमरा पहिले बुझल रहैत तऽ शायद ई नाटक तैयार नहि केने रहितहुँ। मुदा अन्तिम दिनमे हुनका सङ्गे अंशुके सङ्गे बहुत गोटे रहलखिन, जाहिमे हमर मैलोरंगके सदस्य, स्थापक सदस्य रंगकर्मी ऋषि झा बहुत आगू छलथि। हुनका सङ्गे दिन राति एक करनिहार अमित कुमार झा हरदम रहला, कृष्ण कुमार झा युवा छथि, हरदम हुनका सङ्गे कन्हा कान्हमे कान्ह मिलाकऽ हुनका सङ्गे हुनका सम्बल दैत रहलखिन। आदरणीय विजय चन्द्र झा हुनका हरदम सपोर्ट करैत रहलखिन। भवन ठाकुर, नीरज पाठक, ई सब युवा मित्र सब हरदम हुनका सङ्गे रहला। Vidyanand Thakur ji, doctor Mamta Thakur, Shri S K Jha, ई सब लोकनि जे जतऽ छलथि जेना भऽ सकै छलनि हमर कलाकारके बचेबाक प्रयास केला, मुदा ओ नहि रहली, ओ नहि छथि। हुनकर फोटो आइ हमरा सबके सामनेमे अछि। कोनो कलाकार जीवैत रहतै तखने जखन ओकर कृति दिनानुदिन बढ़ैत रहै। एहि मामलामे हमरा हाउससँ आग्रह अछि, बल्कि अहाँ सब गोटेसँ आग्रह अछि, जे नहि छथि तिनकोसँ आग्रह, पत्रकार बन्धुसँ आग्रह अछि जे जँ सङ्गीतके क्षेत्रमे अंशुमालाके नामसँ कोनो पुरस्कार या कोनो सम्मान केओ गोटे अनाउंस करथि तऽ ई हुनका लेल सही अर्थमे श्रद्धांजलि हेतै, हमरा लगैत अछि। एकटा बी क्योर नेफ्रोलॉजी के डायरेक्टर कृष्ण कुमार जी छथि, ओ वर्षमे 52 टा डायलिसिसमे ओकरा फ्री केलखिन हेँ, 50% फ्री छै अंशुमालाके नामसँ, जे ओहिमे जे ट्रीटमेंट हेतै हुनका ओ देलखिन हेँ। ई श्री कृष्ण जी बधाइके पात्र छथि। अहिना हम चाहब जे बेसीसँ बेसी हमर संस्थाके काज अछि जे अहाँ सब लगमे हम कलाकारके आनि दी, ओकर प्रतिभा, ओकर लगन कोनो संस्था आम आदमी लग राखि सकैए, ओकरा संजोजब, ओकरा संवारब, ओकरा सृजित करब, ओकरा सिंचित करब आम जनके काज छनि, अहाँ सबक काज अछि। ताहि दुआरे हम चाहै छी जे अहूँ सब बेसीसँ बेसी आदमी एहिमे आगू होइए। आइ हमरा लग बहुत रास व्यक्ति छी। हम चाहब जे ऋषि जी, ओना हाउसके सब आदमीके एनाइ तऽ बड़ा मुश्किल हेतै, एहिसँ पहिले जे हम हिनका पुष्प अर्पित करियनि ओहिसँ पहिले हाउससँ आग्रह जे हम 2 मिनट मौन राखि ली ताकि अंशुके आत्माके शान्ति भेटै। धन्यवाद। हम नाटकक आयोजन शुरू करब ताहिसँ पहिले हाउसमे तऽ ओना सब गोटे द्रवित छी है, हम ऋषि जी, कृष्ण कुमार जी, भवन जी, नीरज जी, हिनका सबसँ आग्रह करबनि जे अपन कलाकारके एहि हाउसके दिससँ फूल अर्पित करियनि आ ताहिके बाद हमसब फेर नाटक शुरू करी। जे केओ कलाकार छी या जे भी व्यक्ति फूल अर्पित अंशुके करऽ चाहबनि ओ मंचपर आउ। एकटा कलाकारके बस इएह चाहियनि। एहिसँ पैघ हुनका लेल उपलब्धि आर की हेतै जे हाउसमे हेतै। आइ एकसँ एक गणमान्य व्यक्ति हमरा बीचमे छथि, सबसँ अहाँ सबके परिचय करायब। ओ सब गोटे आइ अंशुके लेल द्रवित छथि। हमसब 5 मिनटक ब्रेक लेब, ताहिके बाद नाटक शुरू करब। धन्यवाद। नमस्कार। जेनाकि अहाँ सबके पहिलेसँ बुझल अछि जे आइ मैलोरंग अहाँ लगमे ओ नाटक लऽ कऽ आयल है अपन रेपर्टरीक सङ्ग, जकर मञ्चन आइ तक नहि भऽ पेलै कोनो कारणवश। हमसब, हमर अभिनेता अदम्य प्रयास केलक जे ई प्रस्तुति अपन प्रेक्षक लगमे देखाबी। जे विद्यापति अखन तक कविके रूपमे स्थापित छथि, विश्व साहित्यमे हुनकर नाम छनि, भारतक विभिन्न विश्वविद्यालयमे ओकर हुनकर रचना हिन्दी पाठ्यक्रममे आओर संस्कृत पाठ्यक्रममे लागल छै। ओ नाटको लिखने छथि, हुनकर 3टा नाटक हमरा सब लगमे उपलब्ध अछि, मुदा आइ तक हमर समाज ओहि नाटकके मंचन नहि देखलक। ताहि दुआरे हमसब कोशिश केलहुँ जे ई एकटा काज करी। एहि दौरान मणिमंजरी नाटकक तैयारी भेल, स्क्रिप्टमे बहुत रास उतार चढ़ाव कयल गेलै। जाहि समयमे लिखल गेल रहै आओर अखुनका परिदृश्यमे आकाश पातालके अन्तर छै। ई काज मैलोरंग अपना लए लेलक। आइ हमरा लग बहुत रास अतिथि एहि प्रेक्षागृहमे बैसल छथि। किनकर पहिले किनकर बादमे हमसब गौरवान्वित छी। मैलोरंगके एहन एहन गौरव प्राप्त भेटलैए जाहि मंचपर अहाँसब राष्ट्रपतिके सेहो देखलियनि हेँ, मुख्यमंत्रीके सेहो देखलियनि हेँ, एकसँ एक शिक्षाविदके देखलियनि हेँ, आइयो देखबनि। बल्कि हमसब चलिते छी मैलोरंगके जे कार्य पद्धति छै ओ दिल्लीमे रहनिहार जे 7 गोटे छथि हुनके सभक समुच्च सोचसँ चलि रहल छै। हमसब हुनका सबसँ पुरस्कृत होइत रहै छी आ ताहिके बाद बेर बेर अहाँ सब लगमे उपस्थित होइ छी। आइ हमरा सबके बीचमे पटनासँ कमल मोहन चुन्नू जी आयल छथि, अजित आजाद जी आयल छथि, आर बहुत रास व्यक्ति अलग अलग शहरसँ जे केओ दिल्लीमे रहल आयल छथि। सब गोटे अपन अपन परिजनके सङ्गे एहि प्रेक्षागृहमे उपस्थित छी। आइ हमर अतिथि 3 गोटे छथि, जाहिमे श्री एस के झा महाप्रबंधक ONGC, Shri Ajit Dubey उपाध्यक्ष मैथिली भोजपुरी एकेडमी दिल्ली सरकार, C M Jha C M J university के चांसलर आ मिथिला आवाजक संपादक, ई सब गोटे हमरा प्रेक्षागृहमे छथि। हम सब हुनका सबक स्वागत करै छियनि। हम अपन आदरणीय मैलोरंगके अध्यक्ष मंडलके सबसँ वरिष्ठ श्री गंगेश गुंजन जीसँ आग्रह करबनि जे श्री एस के झाके फूलसँ स्वागत करथिन। श्री गंगेश गुंजन जी सर, बस ई छोट छिन छै हमरा सबके नाटक। धन्यवाद। हम हॉलमे बैसल हमरा लेल सब गोटे एके रंग अतिथि छी, सब गोटेके स्वागत अछि। आइ हमरा बीच संजोगसँ कुमुद झा दीवान छथि, हुनकर स्वागत छनि। पहिल बेर एलियै हँ दिल्लीमे मैथिली नाटक देखबाक लेल। डॉक्टर ममता ठाकुर छथि, हुनकर स्वागत छनि। श्री ए के झा आनन्द झा छथि, हुनकर स्वागत छनि। अहाँ सब गोटे छी, अशोक झा छथि जे स्पेशली कलकत्तासँ एलथि हँ, हुनका सब गोटेके स्वागत। हमसब आब शुरू करै छी नाटक मणिमंजरी, आ ओहिके नाटकके बाद एहि सब अतिथिसँ अहाँ सब सुनब मिथिला आ मैथिली नाटकसँ सम्बन्धित किछु किछु दूटा गप। अहाँ सबके जे इच्छा हैत से अहाँ सब सेहो हुनका सबसँ पुछबनि, आ ओहो सब आगू की करता एहि सबके लेल हमरा सबके की सहयोग भेटत सेहो कहता नाटकके बाद। तऽ चली शुरू करी हमसब नाटक मणिमंजरी। आनंद मंत्र।